गे मालिक गे कने दे दे ने एक मुट्ठी गे। ए कतऽ आबै छी गे? बाजो। हौ कथी लेना बोलै छ? कतऽ कहाँ से एली? दे दे गे मालिक दे दे, तोरा आरके धंधे एना छौ। गे मालिक दे देने एक मुट्ठी गे। कथी दे दे? गे कने दे देना गे। जो जो ओने जो। नहीं नहीं, दो दियो, दो कने मने दो कने दियो। दे देना गे। दियो दियो। ओने के बाहर जो। ओ तोरी एकरा आरके धंधे जे पार्टनर केना न केना यार। दो दियो ने कने, की भेलै, आबि गेल छै गे धिया मालिक पुता कथी लोक। लेना बोलै छ गे? नहीं नहीं, जो जो। गे दे देन कने गे। ए गे दे फेरो देन। देह में भिड़े छी। जो जो ओने जो। गे दे देन गे कने एके मुट्ठी गे। दियो दियो, दो अंगना में मैया से मांगि लेबै, जाओ। देना लगे जे इतना कमाया के रखने छी। गे कत्ता एना कहाँ कथी से ले बोलै छै? ए गे कथी दादी ले गे ओकरा दे देन झझकारै गे। छी? ककरो बच्चा बचे छी या अंगना गे में? दादी दो। 4 ए दिन से भुखले छी, कने दे देन गे। नहीं नहीं, ककरा ले जाइ छी गे? ए कनी खा न दे, ककरो बच्चा कने बचे खिया छी एक रति। अहाँ एना नहि बोझ। हाँ, एक मुट्ठी दो खा दो लेतै। भौजी, अहाँ खिया दियो एकरा। चल खिया दै छियौ एक मुट्ठी, चल। कोन कहाँ जाइत छियै, कतऽ से आयल छै? बुढ़िया के तऽ कोइ आबै छै तुरते ममते लागि जाइ छै यार। ए, एक रति बच्चा छियै, बाल बोझ छियै, कनी खेतै तऽ कथी हेतै, घटि ल जेतै ल कोनो। ठीक छै, ठीक छै, खिया दियो, खा दियो पार्टनर, कथी करबै। ई तरीका नहि ने भेलै आब। के ई छियै नहि अहाँ छियै? अहाँ ई विचार करियौ, अगर आइ उ आयल छै अपना घर, काल्हि भने अपनो आरके परिस्थिति आबि सकै छै, एहनामे दोसरोके घर जाइ सकै छै ने, ताहि दुआरे एकरा कोनो मायने नहि राखै छै, बुझलियै कि नहि? अहाँ टेंशन नहि लिअ, खा दियौ भौजी, अहाँ ओकरा खिया दियौ। आइ काल्हि जे छै से एहन आदमी सब पर शंका करना छै पार्टनर, अहाँ बाते नहि बुझै छी। की बात शंका के? शंकामे तऽ लंके रहै छै, तऽ कोन शंकाके बात? चल चल चल, या या ले, एहिना बैठ, एहिना बैठ, हम भात दै छियौ की। एहिना बैठ, बैठ, ले, एहिना बैठल रह, हम भात दै छियौ की। ले, हम भात आनि के दै छियौ, एहिना बैठल रह। थारी आनौ का राख न, राख तऽ भुइयामे राख। हँ, र तरकारियो और दै छियौ। हाँ। गे दादी गे, कने तरकारियो दे दे ना गे। रह न, तरकारी दै छियौ आनि के। ककरो कनि धिया पुता नुनो दे छियै, दादी। धिये पुते छियै। ले, भूख लगल छौ ना? ले को पानिओ देबौ, र पानि देबौ तब हाथ धोइए। गे दादी, कने नूनो दे ना गे। दादी, कने मरचाइयो दे ना गे। ए बेसी बाजबी तऽ मारबौ, रह, दै छियौ। दादी, कते दिन से खाना नहि छै गे दादी, दे ना जल्दी। बड़ भूख लगल छौ? हाँ। अरे बाप रे बाप रे, तऽ एहन बेवरा कतऽ से भूखा रियल छै। गे दादी, नानी आन जल्दी गे। ले, कते दूर से आयल छली साथे, भूख लगल छलो हैं? बड़ी दूर से। ले खो, हाथ धोइ लिए तब खाइए। खो, मरचाइयो दबाओ। हाँ, दिया दे कने। तो ले, मरचाइयो दै छी, खो। हे तेरी, ककरा कहाँ खाय ले दे देलियै गे? तोरा कोनो काम नहि भेटै छौ? ए, कोन काम छोड़ नहि दे, छोड़ भेटल दे। हैं? ई बेदरा भूखल प्यासल आयल छलै, आब ककर बच्चा छियै नहि छियै, तऽ तहिने तू यहाँ छी तहिने ओ छै। ककरो बच्चा खेलकै एक मुट्ठी तऽ घटतै नहि। बोलो बोलो। ए चलू पार्टनर, जे एकरा मन होइ छै से करै छै। चलू, ले, हम जाइ छी बाजार। ले, जो जो जो, रसे रसे खो, रसे रसे गरा लगतो। हाँ, खाइ छियै। कते दूर छौ तोहर घर, मांगने घुरै छी? ओन्ने छै, ओन्ने बड़ी दूर छै हमर घर। कोइ नहि छौ तोरा? उहुं। मांगिए के खाइ छियै? ले, नीक से हाँ। खा ले, कतेक भूख लागल छै। ले तऽ, केकर बच्चा छियै? ई भीख और मांगि के लायल छियै ने दादी आ। हाँ। पढ़बो करै छियै हम, साँझ भर पढ़ै छियै। हाँ तऽ ले, पढ़ै छी ने तऽ नीक काम करै छी। ले, मांगिए के पढ़ै छी ने तऽ पढ़ ले, बुझली ने? ले, नीक से खो। कतेक भूख लागल छलै बच्चाके, देखी तऽ पहिले, कते दूर से एलै आ नहि एलै एकदम से गौ बा। ले, कही तऽ, रसे रसे खो। दादी, हमरा भए गेलो, आब नहि खेबो थोड़ा। जो। धोया कनि। ओतऽ गाय छै ने, गाय लग धऽ दिअ, थारी तारी धोके आबि जा। जो बेदरा, कतेक भूख लागल छलै। देखी तऽ पहिले, ओकर बच्चा छियै नहि छियै? पेट भरि गेलै। ओते दिन से खाना नहि खेलियै, कते नीक दादी छै, जल्दी खाइ ले। जाइ छै आब दादी गोर लगबै ओकर बेटा केहन छै केना बोलै छै जाइ छै आब दादी गोर लगबै छै ले दादी पेट भरि गेल आब हमरा ले दादी जाइ छी ले जो नीक से जो हँ जाइ छी ले गोर लगबै। ले जो नीक से जाइए बुझली ना हँ जाइ छी आ कहै छी भीख मांगि के हम पढ़ै छियै तऽ खूब नीक से पढ़िए हँ दादी पढ़बै नीक से पढ़बै हँ तऽ ले जो हेतै ले जाइ छी दादी हेतै ले जो कानमे दर्द करैए गो भूलि करै छियै गो बाबू जे गो बाप रे बाप अरे रामलाल रे यान रे अबे कथी ले हरदम बाप गो my गो करैत रहै छी गे कान पेट दुखाइ छौ बुआरो नहि जीव पेट दुखाइ छौ मान ले तोरा दरभंगा नहि लए गेलियौ कि पटना नहि लए दिल्ली नहि लए गेलियौ कि बेंगलोर नहि लए गेलियौ कि भेलोर नहि लए गेलियौ कि ककर भीटा नहि लए गेलियौ कतऽ नहि लए गेलियौ एक रति कहलियै दैया के बेटा के बाबाजिया के या एक देखै ले बड़ी मन लागि गेल अछि हाँ। की जीव ओहो नहि एलै बाबाजिया बाबा जी तोरे ला खाली देखते तऽ एहिमे ओकर राजकाज चलि जेता एक रति देखतियै ने तऽ मन लागि गेल छै देखै ले मरबो की जीवो या अरे ओकरो मन हेतै देखै के तब नहि एतौ बर्दाश्त नहि होइ छौ एकदम पेट दुखाइ छौ एकता एकता दुखाइ छौ बर्दाश्त नहि होइ छौ तते दुखाइ कहलियै धैर्य धारण करी ना दवाई तुरंते खाइ छियै तुरंते किलो करी एना दुखाइ छै ओने दुखाइ छै ई सब ई सब फाड़ने जाइ छौ तऽ केना करबै तऽ एहन तऽ कतौ बेमारिये ने हम देखलियै पेटमे बड़ी कसि के दर्द होइ छौ तऽ मरल करै छौ तऽ केना करबौ तऽ ले कहि देबै तऽ एकदम से आब हम की करबो हम डॉक्टर छै बर्दाश्तो से फाजी लै छौ सब घर दुआरि खूब भए गेलै हमर एकटा टाका हाथमे नहि यऽ तोरा इलाज करैत करैत किछु नहि फुरै आब मरतै तऽ मरि जेतै जीतै तऽ जी जेतै भगवानो की ने की लीला छै ओ 5 कट्ठा खेत छलै सुद भरना लगा कऽ सब दवाइ खा देलियो आब हम की करबै डॉक्टर कहलकै ले जा घरमे खियाइ ह पियाइ ह जे जे खेते पीते माय दिह खाइ लए हम आब की करबो से कहतै बाबू गो मरल कर छी गो राम डॉक्टर के नेने आबै छियै एकटा के एहि बैठ के भैया ओ रामलाल भैया नहीं छ घर में छै कि नहि छै घर ओ रामलाल भैया भैया के जी बाबरे रामलाल के छोटा मौसी हाँ ए बोर लागै छियौ रे बैठ बोल। कते दिन से बीमार पड़ल छी सेब खाइ छी कि नहि खाइ छी 3-4 दिन आबे देह में लागल। पेट में दर्द करे छौ ने से मुरे करे छौ एकदम से कतौ ने बर्दाश्त होइ छौ तते ए फोन केने रहे भैया कहै छलै जे आबी न मम्मी के मन लगल छौ तोरा देखै ले आ की करबो हमरो छुट्टी रहै छै गेली जाँच बेले कतऽ कतऽ गेली बड़ी बड़ी दूरा लागल छलो जचाइ ले गेल छौ डॉक्टर लग दवाइ आनै ले गेल छौ कि डॉक्टर के बोलाइ ले गेल छौ खायल छौ कथी कहै छौ डॉक्टर तऽ तोरा पेट में कथी छौ कथी छौ कहाँ कहै छौ हमरा डॉक्टर हमरा ले के तारे तो पुर्जो और देखा देती हमरा तब ने हम बुझतियो कनि मनि तऽ बुझि जाइ छियै पूरे नहि बुझै छियै तऽ कि जेबही बाहर लऽ जेबो दिल्ली जेबही बाप रे बा कते दिन से छै कनन के रहते खेल और जाइ छौ न नहि बुआरो किछो नहि खेल जाइ छौ रो ततेक दर्द करै छौ ए मुँह कान तऽ तोहर सुखि के भऽ गेल छौ पलास नहि खेबी पीबी तऽ बीमारी तऽ और तऽ अथी हेतौ बर्दाश्त नहि होइ छौ आ भैया कते देर में एतौ केहन गेलियो कखनी एतौ गेलो तऽ हाय फफेल हो असगरे छोड़ि दै छौ चलि जाइ छै आ बीचे में जे कुछ भऽ जाउ तब आब असगरे छौ तऽ आब की करतौ एने करतौ कि ओना करतौ तब दौड़ल जाइ छौ दौड़ल आबै छौ हमर लग दौड़ल जाइ छौ एने दौड़ल जाइ छौ ओना एहे। मैया ओ तऽ की करबी आब कथी कहै छी केना करबी केना लागै छौ मन ओहो आब अधेर रामलाल के आबै छै तऽ मौसी हँ बुझाइ छौ ने ठीक नहि बुझाइ छौ ठीक तऽ अच्छा मरे कर छौ ई सब जे ई सब आ भैया डॉक्टर लाबै लए एते टाइम भऽ गेलो अभी तक नहि एलो आ फेर तो ए भैया प्रणाम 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 बैठा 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 ए मैम नमस्ते ले कन देखियो देखियो डॉक्टरो एल हन आ कते किलो करबी बाप रे हरदम किलो ले करे मने रहे छै भैया नहि खिसियाबो ओते कैस के दिक्कत छै तब ने कानै छै बैठ ना दर्द होइ छै दर्द होइ छै जोर से सांस ले दादी गे सांस लही ने जोर से गई दुश्मन चुपू ने अहाँ डॉक्टर छी ओते हल्ला करबै डॉक्टर लग तब हेतै दादी तोरा तऽ हार्ट के अथी छौ हाँ कका भीटा ले गेल रहिए सिलीगुड़ी ले गेल रहिए तब का कहलकै हार्टे के बीमारी छै हरदम फोकटिया टेंशन लैत रहै छै ई हाँ हार्ट के हार्ट से दर्दो होइ छै हौ होइ छै ने तऽ ले दादी हम गोटी दै छियौ तोरा ठीक भए जेतौ एकटा गोटी छै 1000 के तोरा एक महीना के हम दवाइ दए दै छियौ हे या देखै छी हे ई गोटी छियौ ई गोटी छियौ से एकटा खाइ हे ले केना के खेतै डॉक्टर साहब एकटा साँझ भोर खेतै आ ई तीन टाइम छै तीन तीन चोटी खेतै दिनमे एते ले ई गोटी राख रे अखनी एकटा कनी कलामे खाना खा के खिया देबै डॉक्टर साहब हाँ ले तऽ ठीक से दवा एकरा टाइम पर खिया देबै तऽ पाइ कते भेल कते रुपया भेल डॉक्टर साहब आय हमरा चिन्ह ले अंकल तू नहीं हम नहीं चिल्लियो बैसू बैसू पहिले नहीं चिन्हली एक दिन आज हम आयल छली तोहर अंगना भीख मांगे ले याद छौ तू हमरा भगा देने छली यहाँ दादी छै हमरा एक मुट्ठी भात आ गिलास में पानि देने छलै ओहे सना से हम पढ़ैत पढ़ैत एते बड़का डॉक्टर बनलियै बाप रे हाँ एक बेरा जे छै से वही हमरा दुआरि पर जे छै से तोरा नहीं आबऽ दैत रहियो हाँ भीतर हाँ अंकल हम हाथ से भैया एहनो काम करै छ कोई भीख दुख मांगे ला आबै छै तऽ दऽ लागे। दिअ पड़ै छै ने जकरा जे तू कनिए टा भीख मंगनी के जे खिए न रही अंगना मान के गिलास पानि पिए न रही ई वएह डॉक्टर छियै आ कहलकै जे साँझ भोर हम पढ़ै छी भीख मांगि कऽ चिन्हली दादी हमरा हँ दिया गए चिन्ह दियो गए हाँ अरे बाप रे बाप, बड़ी ऑनेस्ट छै डॉक्टर देखियौ ई बात के दिमाग में रखने रहे ने देखियौ दिया कते गए कहने दर्द होइ छौ गए मर तऽ कर ले दवाई देलियो हम खेबी तू ठीक भए जेबी ओहिमे दर्दो के छौ देने मौसी हाँ, दर्दो के देने छी दर्द वाला एगो खा लिए के दवाई गोटी कि लाग देबो पानी खेबी तोरा संग में पैसा छौ दे दे डॉक्टर साहब छै। नहीं, नहीं, हम नहीं लेबै। नहि लिए ने तऽ कते भेलै हमरा उ डॉक्टर साहब? भात आ पानि से बढ़ि के पैसा नहीं छै हमरा बहुत हम बहुत खुश होल ओहि खातिर हम ओहि खुशी से नहि तऽ कमो लेबै ने, कमो समो तऽ लिअ लिअ पड़तै। एकोटा लेबै बहुत नहि लै छै भैया लिअ तऽ अंकल हम जाइ छी हे डॉक्टर साहब बैठू 2 मिनट हम कहै छी हमरा माफ करि देब डॉक्टर साहब नहि कोन रूप पर दरवाजा पर के आबै छै ककरो फटकार डटकार नहि देना चाही हाँ ई बात तऽ सही छै आइ मानि लिअ के की बनि जाइ छै तकर कोनो पता नहि छै अहाँ भीख दुख मांगि कऽ एते बड़का भारी डॉक्टर बनलियै आ से एहसान आइ हमरा चुकेलियै हम अपने आप में शर्मिंदा छी डॉक्टर साहब नहि, नहि, नहि। हमरा माफ करब नहि नहि एकटा गोटी खा ले मौसी तोरा बड दर्द होइ छौ ओढ़ि के दै छियौ माफ करब डॉक्टर साहब माफे ले आबा। छै। ई ई एहन एहन गलती होत से बुद्धि होइ छै माफे छै आब लिअ तऽ ले अंकल हम ले जाइ दर्द छी ठीक भऽ गेल हेतै हेतै डॉक्टर साहब हेतै 5 मिनट में आराम भऽ जेतौ आब डॉक्टर दवाई देलको तऽ ले दवाई खेलिए सुति रह कनिए कला चल दुआरि पर चल बातचीत करै छै चल एहिमे छै भैया से मौसी के दऽ दिअ खाइ ले आ हेतै। बाप रे सचिदानंद जी कह ओहि लड़की के छोटे अवस्था में ठीके हम ओकरा दुआरि पर अंगना नहि ढुका दैत रहियै हाँ, हाँ। मैं कहलकै ककरो धिया पुता अपने धिया पुता अछि आ से ओहि बच्चा के अखनी तक याद हमरा रहबे याद छलै कते ऑनेस्ट छै उ हैं नहि लेकिन एहन काम नहि करिए भैया गरीब गुरुआ कोई भी दरवाजा में आवे भूखा दुखा जतबे जुड़े ततबे दए के खिया के पठाओ। ओना नहि कहै छै निराश करि कऽ ककरो द्वार से पठबै लए। बहुत गलती भए गेलै। और सब ठीक छौ ने गाँव हँ घर? ठीके छै, तऽ आब केना करबै? हम या, कहलियै या। जेबै भैया।